सब काज जे करै छियै तऽ मन होइत रहै छै कि मामी कतऽ चलि गेलै? 3 गो पी ली। कहिया से मामी? सीखै छियै आइए से। आइ से? हाँ। तें हम कहै छियै भोरे भोरे कतऽ गेल हन? की कहू ने। ई पिए से की होइ है? देखियौ अहाँ धिया पुता छी। गमक तऽ बड़ नीक लगे है। आ ए हाँ। बहुत आदमी के एकर गमक नहीं नीक लगै छै। अरे मामी। हाँ। तो ई जे पिए छै मामा के पता है? नहीं कहबो। हाँ? ओ एके मतलब चोरा के पिए छी। हाँ। देखियौ घर में कते काज रहै छै बुआ की। हाँ। हाँ? आ तऽ ई पीला से काज भए जाय लगे है? मन लागे लागल काज में। आ घर में कोनो मौगी मेहर छी कहिया असगर छियै, काज करैत करैत अच्छा, मन हमरा आकछ भऽ गेल तऽ माथ उथ दुखाय लागल ने। आ हमरा जहाँ तक पता है, हम जते कोई के देखे छलियै ने, अपना गाँवो में देखे छलियै, तऽ बुढ़िया बुढ़िया सब पियत रहै छै। तऽ हम कहलियै कि ई बूढ़े के ओ लिए पियै छै जुआने से, बुझली? हाँ। लेकिन बूढ़ भऽ जाइ छै तऽ ओकरा अम्मल छूटै नहि छै। तैं अहाँके बुझाइए कि बुढ़िया में जुआन में चोरा के पीलक हमरे जकाँ, हाँ। आ बूढ़ भऽ गेल तऽ रोड पर बैस के पीलक। अच्छा, तऽ हमहूँ आर पी सकै छियै? ना। हमरा आरके लिए नहि है? धिया पुता छै। कनि दियौ। अहाँ पढ़ऽ वाला लाउ ने, लाउ ने। देखू, पढ़ऽ वाला धिया पुता छी, गर्मी के छुट्टी में आयल छी। हम अहाँके गलत बान नहीं लगा सकै लाउ ने, छी। तऽ ना। एके गो दिअ ने, कनिका, कनिका। हे। मैं नहि अहाँके देबै? कहै छी गर्मी के छुट्टी में हमर बेटा गेल ओतऽ छुट्टी मनाबऽ ला, की आदत लऽ के आयल। तऽ हम तऽ मामा के कहि देबै, नहि देबै तऽ हम मामा के पक्का कहि देबै। मामा के कहि देबै? मामा के क्या कहबै? हाँ? मामा के कहबै कि मामी बीड़ी पिया रोज रोज। ए। लाउ ने, लाउ ने, लाउ। देखलियौ, फेर कहि दै छी बौआ, एना नहि करू। आ देखियौ, आइए हम भागिना छी, भागिना अभिये छी। जाके हल्ला कऽ दै छियै। हल्ला कऽ दै। हम पूरा गाँव हल्ला कऽ देबै कि हमर मामी बीड़ी पिए है, हो, फेर मामी कहि दै बीड़ी छी। पिए है। कहि दै छी, बालन से ए। छाड़ि देब, बिसरि जायब कि हमर भगिना छी अहाँ, बुझली? तऽ लाउ ने। तऽ लाउ। हमरा देबै पिए ला तऽ से हम नहि किया ककरो कहबै। से किया दी? अम्मर पाती के चीज छी तऽ ई हम पीबै कि सियान आदमी अम्मर पीबै छै? पाती तऽ कनि हमहूँ पी के देखू ने कि केहन स्वाद लगे है। जब गमक एते सुंदर लगे है तऽ पिए में केहन लगतै? ना, हम नहि दऽ सकै छी। बीड़ी दै छी। नहि देबै? ना। आ कहि दै छी। मामा! आजा। आओ। दिमाग उमाग नहीं है? हाँ? कथी माँ, दिमाग? माँ, माँ, माँ करे लगे छी। आ भानस कखने देब ना, तऽ ई ढिंडा में भातो दाल नहीं घुसत, से बुझ। ऐसे भनसा हो जेतै? भनसा भऽ जेतै। आँय? हमरा मन नहीं लगैत रही तऽ बीड़ी पी के मन लगा लगा हम एतऽ रहै छियै, काज बीड़ी पी के करै छी। मन लगा लगा। आ हिनका बीड़ी दै छियनि पियै लए, जे जैथिन तऽ मातारी कहतै कि जे हमरा बेटा के बाम सिखा के हम आबऽ स्कूल देला। में पढ़िए तऽ मास्टर सब कहे कि बीड़ी पीना स्वास्थ्य के लिए हानिकारक है। तऽ जहिया लेकिन पढ़ै अहाँके तहिया। पियैत देखली तऽ हम कहलियै बुझा कुछ नहि होय, कियाकि अहाँ बड़ नीक छियै, जवान छी। लाउ, लाउ, लाउ। कनि गेलहुँ ने? है, ई आधा बुता रह देबै। ई आधा रहतै तऽ बादमे की करबै? नहा धो के खा लेबै। तऽ आब देखिए लियौ, तकरा बाद। देखिए लियौ, नहि देलियै ने मामा के आबते मात्र हम कहि देबै। की कहि देबै? कि मामी बीड़ी पिए है। आ- फेर कहले जे चुंगला चुंगली कैली ना तऽ भगा देबै तऽ। चुंगला चुंगली की बात है? बुझली? पिए छी तब ने कहबै। पिए छी तब ने कहै। आँय? हम पिए छी अपना साँइ के पैसा से पिए छी कि अहाँके बाप के पैसा से पिए छी? जाउ, चलि जाउ, मोटर झोरा उठाउ, चलि जाउ। ए, तऽ आब तऽ एहन हमरा मामो नहि देबार लगल, बुझलियै कि नहि? कि चलि जो। मामा के बह छी हम। तऽ मामा बुझली? के बह छी तऽ मामी छै तऽ की कऽ लेबै? आँय? कहै छी। की कर लेबै? भगना छल भगना जकाँ रह, नहि तऽ झाँटा में हमरा टाइमो नहि लगतौ। सनकि गेलियै की? हाँ, सनकि गेलियै। ई एना बात कहियो बजै नहि, छलियै? हम बीड़ी पियला दै छी, पी ले भगना। नहि कहै छी। तऽ कनि दैये देब तऽ की होइत? हमहूँ मँगायब। एकटा मुठ्ठा हम जे कुमार में हम पियै छलियै एक दिन में, से आब हम 4 दिन चलबै हमरो छी। पैसा बहुते है, हम मंगा देब। हाँ, कोई जरूरी नहीं है। हैं? कहै छी नहि। लाउ, लाउ, लाउ। धी दमादा भगना के पाइ नहि खायके चाही। जाउ। नहि खायके चाही तऽ मामा मामी के खायके चाही ना। देख लियौ, मुँह में ठेपी लगाउ आ चुपचाप अपन काज करू। दालि भात चोखा कऽ देलियै, भर खाउ आ जाउ छुट्टी मनाउ। नहि देबै। तऽ मामा के कहि दियौ, मामा के कहि दियौ, मामा तऽ ओतै टोप लऽ के धाँइ धाँइ उड़ाबऽ लगतै हमरा। नहि कहै छी। आबे दियौ हैया। ए, आबऽ दियौ। हँ लोक सब। ए, हँ। खर, कहि दै छी अहाँके, कहि दै छी। लोक सबके क्या बतबै छी? अहाँके बाप के घर या? ए, तऽ हाँ? बुझिए जेतै तऽ की भऽ जेतै? बाप के घर छौ जे बतबै छै लोक सबके? बाप के नहि, लेकिन हाँ? हमर नाना नानी मामा मामी के घर है ना। आँय? तऽ हमर दाइ दियाद के क्या बतबै छै रे? रेट नहि करू, बुझलियै कि नहि? हाँ? तऽ रेट नहि करू, माथो बैसै यौ, माथो बैसै यौ। हाँ? आ कनि देखिए तऽ देखी। नहि कहै छै, हम नहि देबौ, भलमानसी हम नहि के देबौ। कायदा है। आइ तऽ ई मंगै छै, काल्हि किछु आओर मंगबै तऽ हम तोरा दैत फिरबौ, कथी दैत फिरबौ। कथी मांगै छी अहाँ? हाँ? बीड़ी दै छियै हिनका, नहि कहै छी। आइ बीड़ी देबै, काल्हि कहतन हमरा दारू पियै लए पाइ दे। देखियौ, अहाँ बीड़ी देबै तऽ हम ककरो नहि कहब। हाँ देखी, आ चाहे छियै कि कोई नहि बुझे। कोनो बुझबे नहीं करते तो कतबो पछुआरा रगड़ लेबी, कोनो नहीं माने वाला छै, से बुझ रख। मोबाइल निकालू घर से, के? वीडियो बना लेब। ए, बना ले। आ सबके देखेबै, देखा हमर मामी बीड़ी। एते बुड़बक छी हम नहीं कहै छी। जाइ छी कनि खा ले, एक नींद सुतब आ ताहिके कनि मामा हो मामा, इधर इधर आब, आबिए गेल, आब ने इधर। हाँ कही। की भेल? कही। ई कथी? बीड़ी छै, बीड़ी भगना भगा मामी के देबाल छलै कि मामी पी के झूठ देखियौ। बजै? झूठ बजै छी, नहीं कहै छी। अरे कनिकबो लाज शरम, बाप रे। नहि नहि, लाज शरम घोरि कऽ पी गेलै। कपार पर के मरि जेतै। कपार फोड़ि कऽ मरि जेबै। आँय? एतरा लगै छै हम बीड़ी पियै बला। कहिया से बीड़ी पियै छी रे? बीड़ी नहि पियै। कहिया से पियै छी? बीड़ी आ पियत बाप के पियत पता तहन छौ? कारी भऽ गेल छै, कारी भऽ गेल छै तऽ मामा कारण मम्मी छै बीड़ी पागल भऽ गेलै हन। हमरा पर विश्वास कर छ? रे तोरा पर कथी विश्वास करबो? आँय? हमर कनिया के तोरा पकड़बे केलको ने, मामी पकड़लको ने रौ। ए आ ये हमरा कहै छै मामी पी के देखियौ ने, पी के देखियौ ने। तोरा देखियौ कहै ने। छौ? हाँ। हाय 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 हाय। रे दिमाग खराब भऽ गेलै। यस हट, यस करै छै। है तू साल निकल मामा जो, छौ, इज्जत करै निकल जो। छै। हाँ तऽ भैगना छै तै लऽ कऽ छोड़ि दै छियौ। ओ बात करी समझे के कोशिश करा रहा। ई मामी से हम छिनलियै हन। मामी बीड़ी फिर झूठ पियै। बजबै तो, फिर झूठ हम बजबै। झूठ बजै छियै, हम झूठ बजै छियै हौ। हाँ? अगर अहाँ देखल ब्लाउज में देखल बीड़ी ना तऽ हमरा नाम पर कुत्ता पोस लिया। देखा, निकाल निकाल। सत्य देखियौ कहै छै। जीरी सलाई ओकरा हाथ में छै। आ कते साहब होवे झगड़ा ई लगल। तऽ अहाँ से हम छिनली हन। कहै तऽ दीदी के शपथ, ओ हमर दीदी के बहिन क्रिया कहै छै, हम अपना माय के क्रिया कहै छियै। हम अकरा हाथ से छिनलियै हन। आ विश्वास में तऽ देखा ने, एगो ब्लाउज रखलियै, देखा ने, देखा ने, निकालू ने, निकालिए ना। ये यानी बीड़ी अहाँ पियै छी आ हमरा भगिना के अहाँ फंसबै छियै। आ हम झूठे कहबो के लिए हमरा कनी दिअ ना, दिअ ना। झूठो के। आ नहि देलक हन तऽ हम झूठे कहै छियै हल्ला कऽ दो, हल्ला कऽ दो। आ दीते रहए ना तऽ हम फेंक दितियै। ये हमरा देने चलिए धरा के या कि हम मामी ओकरा देखियौ। ब्लाउज में घुसेबै। की कहै छली मामी, आइ एते सुंदर छी, बीड़ी जे पीबै स्टाइल में तऽ बड़ा सुंदर लगबै कि ए, ले। झूठ नहि बाजू, बुझलियै कि नहि? पिलुआ पर कहलकै कि पिलुआ तिरिया चरित्र दैबो नहीं जाने। कह की चाही? हाँ तिरिया कनि हट, कनि हट, कनि बाप रे बाप रे बाप रे, ये भाई के बाप। आय, रे माई के माँ। रे निकली होतो रे, रे कद होके देख छौ खाय ला, देख चुली में लाग ए, हमरा जाबे। जल- छुट्टी जल- मनावे ला जल- चुली में चल जाबे, छुट्टी मनावे ला चुली में चल जाबे। मुंह मुंह तोड़ दो, मुंह मुंह थुसिए दे। बीड़ी के चक्कर हमरा गाड़ी दे, ई बात हम माय के कहबै, ए। कहतै। ए माटी कत तोप लगा त हमरा खाय खाय उड़ा वाला पाव। हां चल चल चल। रखो अपन बीड़ी, अपन बहू के। हां हम जाइ छी, हाँ, अपन जा। बेइज्जती होला हियाँ नहि रह। ए, तू कथी लए जेबै रे? हैं? एकर बाप के घर छै कि घर हमर है? गाड़ी दे, तू चुप जाबे सुनै छ? चुपे चापे सुनै छियै। पता की हमर घर में ले तंत्र करे ना। हां नहि, एकरा बीड़ी पिए ला देतै तऽ बड़। बीड़ी पिए ला देतै तऽ बड़। बाप रे बाप रे बाप। रे काटू पानी निकली होतो गे, रे महारानी के टोला में चल जेबे, महारानी के लाबो ना, मोटर हम मारे। ए, छोड़। मार मार। ए, मुंह बंद केला। बराबर तऽ बीड़ी के केरा मलै, बीड़ी के चक्कर में गाड़ी दऽ रहल। ओ मामा, ये छोड़बी तू बीड़ी? सुना। बीड़ी पीना हमरा नहि रहै के तोरा आर के दुनू के झगड़ा के चक्कर में, हम जे छै अपन बैग देख जाइ छी।